आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सा यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। मनुख जाति के आश पुरौलो। मनुख जाति के आश पुरौलो। एहन पावन ने हमरा से कैलो। एहन पावन ने हमरा से कैलो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। अहाँक तऽ मालूमे हैत कि हमरा सब अखन पहिल यूहन्नाक पोथीक अध्ययन कऽ रहलहुँ हेँ। आजुक दिन हमरा सब एहि अध्ययन क्रम में एहि पोथी के 4 अध्याय के 3 पद सँ लऽ कऽ 6 पद धरि देखब। तहन आजुक अध्ययन हमरा सब एहि अध्याय के 3 पदक पढ़ि कऽ आरंभ कऽ रहल छी। आ जे आत्मा यीशुक नहि मानैत अछि ओ परमेश्वरक दिस सँ नहि, ओ मसीहक विरोधक आत्मा अछि। जाहि बातक चर्चा अहाँ सुनि चुकल छी जे ओ अबैया छथि और ओ एखनो एहि दुनिया में छथि। पहिल यूहन्नाक पोथी 4 अध्याय तकर 3 पद एहि बातक कहैत अछि। ई तेसर बेर अछि जतऽ यूहन्ना मसीही विरोधीक विषय में आख्यान करैत छथि। यूहन्ना एकमात्र एहन लेखक छथि जे मसीही विरोधीक विषय में कहैत छथि। ओ एहि बातक विषय में सुसमाचार में सेहो नहि लिखने छथि। प्रेरित अर्थात अपन प्रेरितक जे तेसर पोथी अछि तकरो ओ एहि बातक कहैत छथि। हे हमर धियापुता, ई तऽ आखिरी बेर अछि आ जेना कि अहाँ सुनलहुँ हेँ जे मसीही विरोधी औताह और एखनो एहि युगमे अर्थात जाहि युगमे अहाँ वा हम छी मसीही विरोधी लोक छथि आ जेना कि हमरा सब जानैत छी ओ अबैया छथि। पहिल यूहन्नाक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 18 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखने छलहुँ हेँ। हे धियापुता सब, ई अंतिम काल अछि आर जेना कि अहाँ सुनलहुँ हेँ जे मसीह के विरोधी आबयवला छथि, हुनक अनुसार एखनो बहुते मसीह विरोधी उठि कऽ ठाढ़ भऽ गेल अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी, अर्थात पहिल यूहन्नाक पोथी 2 अध्याय के 18 पदमे, एहि दुआरे हम जानैत छी जे ई अंतिम काल अछि। आ तकरा बाद हमरा सब पुनः पढ़ैत छी पहिल यूहन्नाक पोथी तकर दोसर अध्याय आ तकर 22 पद में ओहिठाम एहि तरह लिखल गेल अछि, झूठा के छथि? मात्र वएह जे मसीह यीशुके होबयसँ इनकार करैत छथि, आर मसीहके विरोधमे वएह छथि जे पिताके आर पुतके दुनूके इनकार करैत छथि। पहिल यूहन्नाक पोथी तकर दोसर अध्याय आ तकर 22 पद एहि बातक कहैत अछि। आ जेनाकि हमरा सब दोसर अध्याय में देखने छलहुँ हेँ, विरोधीके परस्पर दू अर्थ आबैत अछि, अर्थात दू तरहक अर्थ लगावल जाइत अछि। एहि बातक एहि रीतिसँ एहिठाम कयल जा सकैत छै जे विरोधीके बदलामे, आओर ई तऽ सामान्यतः नकल अछि, आओर हमरा सभक लगमे तऽ वएह अवधि अछि जाहि बातक पवित्र पोथीमे बाजल गेल अछि। प्रभु यीशु मसीह बजलाह, किएक तऽ हमरा नामसँ बहुत लोग औताह आर बजताह जे हम मसीह थिकहुँ हेँ, और बहुते लोकक भरमा देताह। मत्ती रचित सुसमाचार तकर 24 अध्याय आ तकर 5 पद एहि बातक कहैत अछि। एकर मतलब इएह भेलै कि मसीह विरोधी तत्वक विषयमे एहिठाम संत यूहन्ना हमरा सब गोटेके सावधान कऽ रहल छथि कि एखनो बहुत लोक छथि, एहि सब गोटेसँ सावधान रहबाक जरूरत अछि। दोसर शब्दमे ओ हुनक नकल करताह। एहिठाम मसीह विरोधीके एहि परिप्रेक्ष्यमे देखाओल गेल अछि जे ओ स्वयंके मसीह घोषित करताह जे वास्तवमे हुनक विरोधी छथि वा रहताह। प्रकाशनक पोथी तकर 13 अध्यायमे आ तकर अंतिम कालमे दू प्रकारक पशुके विषयमे बताओल गेल अछि। जे पहिल दैत्यके औताह ओ अछि राजनीतिक अगुआ, मसीह विरोधी लोक संसारक ऊपर शासन करताह। संसारक शासक निरंकुश शासक आ तकरा बाद धर्मी शासक सेहो औताह और झूठा भविष्यवक्ता सेहो औताह। ओ संसारक पहिल दैत्यके पूजा करबाक लेल लोकक बाध्य कऽ देतिक। ओ मेमनाक तरह औताह, मुदा ओ अंतरमे भेड़िया रहता, अर्थात ओ भेड़ाक तरह औताह, मुदा अंतरसँ ओ सब भेड़िया रहतैत। ओ यीशुके नकल करताह आ लोग विश्वास करते जे यीशु आबि गेल छथि, मुदा वस्तुतः ओ यीशु रहतथि नहि। एतद हमरा लोकनि एहि तरहक लोकक एहि संसारमे देखैत छी। एहि तरहक लोकसँ सावधान रहबाक जरूरत अछि। और ओ दू आमई कालमे आबि कऽ लोकक भेड़ियाक तरह धोखा देबाक प्रयास करताह आ वएह मनुख मसीह विरोधी होइत। और समयक अंत कालमे ओ दू प्रकारक राजनीतिक नेता औताह। ओ बड कैस कऽ मसीहके विरोध करताह और धार्मिक अगुआ सेहो ओ कहावल जेताह। और हमर समस्त समकालीन सभ्यता मसीह विरोधीके जकाँ काज कऽ रहल अछि वा काज एखनो भऽ रहल अछि। और संसारक समस्त एहि बातक लोकक देखैत छथि जे एहि तरह लोक धर्मक नाम पर लोकक अगुवाई करतथि आर लोकक धोखा देतथि। आ ई बातक आन्दोलनात्मक विधा सेहो अखन हमरा लोकनि देखैत छी आर आजुक युगमे एहि तरहक विधा परिदृश्यमे सेहो देखाइ पड़ैत अछि, किएक तऽ आजुक युगमे एके नेताक दबाव बनल जा रहल अछि। आओर किछु कालक लऽ कऽ अर्थात किछु दिनक बाद हमरा लोकनि देखैत छी वही एक नेताके सम्प्रभुतामे सम्पूर्ण संसारक देश आबि जेतैक आ ओ शान्ति अनबाक प्रयास करताह। कने कालक लेल भऽ सकैछ कि शान्ति आबि जेतैक आ तकरा बादमे शान्ति सम्पूर्ण रूपे नष्ट कयल जेतैक। आरो बड्ड भयानक काल भऽ जाइत, जाहि कालक अनुभव अखन धरि दुनिया कहियो नहि कयने अछि। और यूहन्ना दोसर अध्यायमे एहि बातक बाजि रहल छथि। ओहिठाम ओ दोसर अध्यायमे झूठा शिक्षकक विषयमे बाजि रहल छथि। आर एहिठाम तऽ बड्ड नीक बातक लऽ कऽ आयल छथि वा बता रहल छथि जे मनुखके सावधान रहबाक अछि, एम्हर ओम्हर जेबाक नहि अछि। एहिठाम हमरा लोकनि 4 अध्यायके पहिल 6 पदमे हमरा लगमे बहुत किछु एहने देखावल गेल अछि, कहल जाइत अछि वा भऽ सकैछ ओ निष्पेक्ष अछि, एहि तरहक नहि अछि, मुदा ई वास्तवमे तऽ ललका बत्ती अछि जाहि बातक यूहन्ना एहिठाम अभिव्यक्त कऽ रहल छथि, अर्थात सावधानीक संकेतक चिन्ह देने छथि आ रुकि कऽ सुनबाक संकेतिक सेहो देने छथि कि सब गोटेके रुकि कऽ रहबाक अछि आ परमेश्वरक अनंत शान्तिक अनुभव अपन जिंदगीमे करबाक अछि। न्याय और ज्ञान में अनुभव करबाक अछि। हमरा सभक तऽ विश्वाससँ प्रेम करबाक अछि, मुदा एहि बातक ऊपर तऽ आश्वस्त रहबाक चाही जे तथाकथित विश्वासी सब झूठा शिक्षक नहि थिकाह। हमरा सभक तऽ एहि बातक साबित करबाक अछि, किएक तऽ सब ठाम झूठा शिक्षक सब छथि आर ओ सब गलत शिक्षाके प्रचार प्रसार कऽ रहल छथि। यूहन्नाके कालमे सेहो एहि तरहक बहुत लोक सब छलाह जे सब मसीहके मानवताके दयालुताके एम्हर उम्हर कऽ देने रहथि और एहि बातक करबाक परिप्रेक्ष्यमे ओ सब मसीहके सम्पूर्णताके ऊपर सेहो सवाल उठाबऽ लागल छलाह। ओ इनकार कऽ देने रहथि। ओ सब हुनका एकटा विशेष व्यक्तित्वमे अलग तरहक मनुखक रूपमे बाहर आनि कऽ देखैत रहथि। एतऽ अहाँ बाजि सकलहुँ हँ कि ओ सब मसीहके कने अलग जकाँ देखैत छलाह। हुनका परमेश्वरक पुत मानैसँ इनकार कऽ देने रहथि। किछु कारणसँ परमेश्वरक लोक सर्वदासँ चर्चामे रहल छथि आर विश्वासक प्रेरणिता रहल छथि वा बहुत लोग एहि तरहक रहल छथि और एहि तरहक किछु बातक हमरा सभक जिंदगीमे अर्थात जिंदगीके कालमे सेहो देखल जाइत अछि, अर्थात देखक अवसर भेट सकैत अछि। और तरह तरहक बहुत बात हमरा सभक नगरमे होइत रहैत अछि। एतद यूहन्ना एहि तरहक चुनौतीके देने छथि। यूहन्ना अपन कालक बिता रहल छथि। ध्यान राखब, झूठा शिक्षक मसीहक अवतरणक ऊपर विश्वास नहि राखैत छथि। आ ई हमरा नहि बजबाक अछि जे पवित्र आत्माक जन्म पवित्र आत्मासँ जे केओ जन्म लेने छथि ओ महत्वपूर्ण नहि अछि। किछु लोक बाजैत छथि कि अहाँ विश्वासी भऽ कऽ मसीहके पवित्रतासँ जन्म कऽ इनकार कऽ सकैत छी, अहाँ नहि कऽ सकलहुँ हेँ। ई बात सेहो बहुत बेर सन्मुखमे आयल, मुदा बहुत बेर लोक एम्हर ओम्हर सेहो भऽ जाइत छथि। किएक तऽ ई सम्भव अछि, किएक तऽ झूठा शिक्षकक चिन्ह तऽ ओहिठाम अछि आ जहन अहाँ पवित्र आत्माक जन्म आ तकर आबैके विषयमे देखैत छी तहन एहि बातक सुनि सकलहुँ हेँ। एतद पवित्र आत्माक जन्म नहि भेल अछि। हमरा लोकनि एहि बातक पवित्र पोथी बाइबिलसँ देखैत छी, मुदा परमेश्वरके पवित्र आत्माक एहि संसारमे अदृश्य रूपे पठाओल गेलैक, जाहिसँ मसीहके गेलाक बाद अर्थात यीशुके एहिठामसँ गेलाक बाद हुनक सहायकके रूपमे एहिठाम ओ विद्यमान छथि, जाहिसँ जे केओ हुनका दिस सहायतार्थ ताकैत छथि परमेश्वर हुनका मदद करैत छथिन आ संसारक पापक अपना ऊपर लेबाके और अहाँके बड आसानीसँ इनकार कऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ झूठा शिक्षक तऽ एहि बातक शिक्षा दऽ रहल छथि। यूहन्ना बाजि रहल छथिन जे परमेश्वरक धियापुता झूठा शिक्षकसँ आ हुनक शिक्षासँ धोखा नहि खा सकैत छथि, किएक तऽ झूठा शिक्षकक भूल उद्देश्य इएह रहैत छनि जे ओ मसीहके सम्पूर्णताके अस्वीकार कऽ देक। ध्यान दियौक, झूठा शिक्षक सभक मूल उद्देश्य तऽ इएह रहैत छनि जे ओ सब मसीहके सम्पूर्णताके अस्वीकार कऽ देक, अर्थात हुनक सम्पूर्णताके, ईश्वरीय सम्पूर्णताके ओ इनकार कऽ दैत छथि। आ यूहन्ना आंतरिक आर विषयात्मक भावक बना रहल छथि आ अपन गवाही दऽ रहल छथि कि ओ सम्पूर्णतामे छलाह, ओ सम्पूर्ण रूपमे परमेश्वर रहथि। ईश्वरक सम्पूर्णता मसीह यीशुमे प्रकट भेल अछि। देखियौक अब पद 4 क, हे धियापुता सब, अहाँ तऽ परमेश्वरक थिकहुँ हेँ और अहाँ तऽ हुनका ऊपर जय पयलहुँ हेँ, किएक तऽ जे अहाँमे छथि ओ हुनकासँ जे संसारमे छथि पैघ छथि। पहिल यूहन्नाक पोथी तकर 4 अध्याय आ तकर 4 पद एहि बातक कहैत अछि। अभी कोनो कारण नहि अछि जे अहाँ शैतानक शिक्षा पर और मसीहक सम्पूर्णताक ऊपर शक करू। एकटा मनुख हमरा एके बेर बजलाह, हम एकटा कलीसियामे छलहुँ हेँ आर हम ओतऽ एकटा पैघ अधिकारी छलहुँ हेँ आ तहन हम बचाओल गेलहुँ हेँ आर हमर यैह आखिरी ख्वाहिश छलाह, आखिरी इच्छा छलाह कि मनुख प्रभुक स्थानक दिस जायक आ प्रभु यीशु मसीहके अपन जिंदगी देक। हमरा खुशी भेल कि बहुत लोग ओहि कलीसियामे आंतरिक रूपसँ सही हृदयसँ परमेश्वरक अपन अपन जिंदगी देलथि, किएक तऽ ओ सब मसीहके सम्पूर्णताके नहि मानैत छलाह। अहाँ तऽ हम उठलहुँ हेँ आओर ओ किएक उठताह? ओ परमेश्वरक आत्माक द्वारा कयल गेल काजक विषयमे देखलाह आर ओ सब परमेश्वरक आत्माक द्वारा कायल सेहो कयल गेलाह। आर हुनका अन्तरमे संतक उजागर कयल गेलैक। महान तऽ वएह छथि जे अहाँके अन्दरमे छथि, तकरा बादमे ओ अछि जे दुनियामे छथि। आ तहन झूठा शिक्षक अहाँके लऽ आबैत छथि, बहाना नहि चलत। झूठा भविष्यवक्ता आर झूठा शिक्षक, अब तऽ अहाँके पवित्र आत्माके लगमे जयबाक अछि आ अहाँके कहबाक अछि जे अहाँ अब हमर अगुवाई करू, किएक तऽ अहीं अब हमर शिक्षक थिकहुँ हेँ। किएक तऽ पवित्र आत्मा एहि विवादक अब अहाँके सन्मुखमे साफ कऽ दऽ रहल छथि। प्रभुक दास एहिठाम कहैत छथि जे एकटा बड प्रिय स्त्री छली आ अहाँ आरम्भमे जहन ओ हमर रेडियो कार्यक्रमके सुनने छली तऽ हुनका ठीक नहि लागैत छलनि, मुदा ओ एहि शिक्षाके ठीक नहि बुझैत छली, किएक तऽ ओ विशेष मतक मानऽवाली छली। जहन ओ अपन शिक्षक पवित्र आत्माके बनौली तहन हुनका एहि बातक ज्ञान भेलनि जे ओ गलत संगतिके द्वारा, गलत आराधनाके द्वारा एहि तरहक शिक्षा प्राप्त कऽ लेने छली। ओ हमरा एहिठाम आबि कऽ बाजली कि अहाँ जाहि शिक्षाके रेडियोके द्वारा परमेश्वरक वचनक बतेलहुँ हेँ, पवित्र आत्मासँ जहन हम कायल भऽ गेलहुँ हेँ तहन ओहि शिक्षाके हम पवित्र आर सही आ ठीक पाबैत छी, अन्यथा अखन धरि जाहि शिक्षाके हम प्राप्त कऽ नेने छलहुँ हेँ ओ झूठ छल आर ओहि शिक्षासँ परमेश्वरक कोनो मतलब नहि अछि। एहि तरहक लोक मसीह विरोधी लोक छथि जे पवित्र आत्माक ज्ञानमे नहि, मुदा अपने ज्ञानक अनुसार पवित्र आत्माक शिक्षाके दैत छथि, अर्थात पवित्र पोथीके शिक्षा दऽ दैत छथि जे नहि तऽ पवित्र आत्माक दिससँ रहैत अछि आ नहि परमेश्वरक दिससँ रहैत अछि। पवित्र आत्माक अपन हृदयमे काज करऽ दियौन। प्रत्येक विश्वासीके परमेश्वरक आत्मासँ परिपूरित रहबाक अछि, अर्थात परिपूरित रहबाक चाही। अब ध्यान दियौक संत पौलुस की बाजि रहल छथि। रोमियो तकर 8 अध्याय 9 पदमे एहि तरह बाजल गेल अछि, मुदा जहन परमेश्वरक आत्मा, ध्यान दियौक, मुदा जहन परमेश्वरक आत्मा अहाँमे बाजैत छथि तऽ अहाँ दैहिक दशामे नहि मुदा आत्मिक दशामे छी, आ किनकोमे मसीहक आत्मा नहि तऽ ओ मसीहक जन नहि थिकाह। रोमियो पोथी 8 अध्याय तकर 9 पद एहि बातक कहैत अछि। आ 5 अध्यायमे संत पौलुस कहैत छथि, जहन कि अहाँ विश्वासक द्वारा न्याय कयल जायब, अहाँके विश्वासक द्वारा न्याय होइत। हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। आगाँ रोमियो पोथी तकर 5 अध्याय के 5 पद में सेहो एहि बातक ओ बतौने छथि। और आशासँ लज्जा नहि होइत अछि, किएक तऽ जे पवित्र आत्मा हमरा देवल गेल अछि हुनका द्वारा परमेश्वरक प्रेम हमरा मोनमे डालल गेल अछि। रोमियो पोथी तकर 5 अध्याय आ तकर 5 पद एहि बातक बड स्पष्टताक साथ कहैत अछि। लगभग एहि बातक हमरा सब पहिल कुरिन्थियो पोथी तकर 6 अध्याय आ तकर 19 पदमे देखैत छी। की अहाँ नहि जानैत छी जे अहाँक देही पवित्र आत्माक मंदिर अछि आ जे अहाँमे बसल छथि और अहाँक परमेश्वरक दिससँ मिलल अछि और अहाँ स्वयं नहि छी, अर्थात अहाँ स्वयंमे आब नहि छी। पहिल कुरिन्थियो पोथी तकर 6 अध्याय आ तकर 19 पद एहि बातक बताबैत अछि। की अहाँ नहि जानैत छी जे अहाँ अब अपनामे नहि छी? आ किछु बड ऊँच विचारवला संत आयल छलाह जे बड ऊँच शिखर पर रहैत छलाह। ओ एहि बातक कुरिन्थियोक विश्वासीके लिख रहल छथि जे सब बड निन्हा और अपरिपक्व कहाबैत छलाह। एहिके बादो ओ सब पवित्र आत्मासँ भरल रहैत छलाह और परमेश्वरक प्रत्येक धियापुताके पवित्र आत्मासँ भरल रहबाक अछि। एहि बातक शिक्षा एहिठाम सेहो यूहन्ना दऽ रहल छथि कि जे केओ परमेश्वरक धियापुता छथि हुनका पवित्र आत्मामे भरि कऽ रहबाक छनि। आर इएह कारण अछि जे अहाँ अब रातिमे स्वर्गदूतक आवश्यकताक नहि अछि। दोसर गपमे आब अहाँके रातिमे स्वर्गदूतक सेवाके आवश्यकता नहि अछि। अहाँके करब अर्थात अहाँके सेवा टहल करऽवला, अहाँके मदद करऽवला पवित्र आत्मा छथि। आब एहि बातक आवश्यकता नहि अछि जे स्वर्गदूत आबि कऽ अहाँके सेवा टहल करथि। अहाँके तऽ पवित्र आत्माक आवश्यकता अछि जे अहाँके सिखौताह। अहाँके पवित्र बाइबिलसँ अलग भऽ कऽ ठाढ़ नहि कऽ सकलहुँ हेँ। दोसर गपमे अहाँ पवित्र बाइबिलसँ अलग भऽ कऽ स्वयंके ठाढ़ नहि कऽ सकलहुँ हेँ आ नहि अहाँ पवित्र बाइबिलसँ स्वयंके एम्हर ओम्हर कऽ कऽ मटिया सकलहुँ हेँ। यहुना कहैत छथि जे हमरा सब आदमीके शिक्षाके परीक्षणक कऽ सकैत छी आ ई परीक्षाक बात परीक्षणक अहम नहि अछि। ई विश्वास अइ जे परीक्षण अहाँके जिंदगीमे काज करत कि शिक्षा मसीहके अवतरण आ अस्वीकार करैत अछि आओर इएह तऽ मसीहके विरोधीके आत्मा अछि आओर अहाँ ओहि बातक अनुसरण नहि कऽ रहल छी वा अनुसरण नहि करऽ चाहैत छी, एहि बातक सेहो एहिठाम बताओल गेल अछि। हमरा लोकनि देखैत छी कि पवित्र शिक्षा जे प्रभुसँ हमरा लोकनि प्राप्त कऽ रहलहुँ हेँ ओहिमे सभटा बात पवित्र अछि आ वास्तविक शिक्षा जे पवित्र आत्माक द्वारा अहाँ प्राप्त कऽ रहल छी तकरा अहाँ प्राप्त करियौ, किएक तऽ बताओल गेल अछि जे वास्तविक शिक्षा तऽ पवित्र आत्माक द्वारा प्राप्त कयल जा सकैत छै, आन ठाम ई बात सम्भव नहि ठीक। ओ सब संसारक छथि, एतद ओ सब संसारक बातक बाजैत छथि आर संसार हुनक सुनैत छनि। पहिल यूहन्नाक पोथी 4 अध्याय तकर 5 पद एहि बातक कहैत अछि। गलत शिक्षा देबऽवला तऽ घुरि कऽ आबि जाइत अछि, पंथ और समुदाय तऽ बनल जा रहल अछि और सब बातक बढ़ोतरी मसीह में बेसी भऽ रहल अछि, बा कहल जा सकैत जे एहिसँ बेसी एहि बातक बढ़ोतरी आर कतहु दोसर ठाम नहि थिक। हमरा सभक सावधानी पूर्वक रहबाक अछि। जाहि विधाक हमरा सब उपयोग कऽ रहल छी और एहि बातक पक्का आश्वासन हमरा सभक भेटल अछि, मुदा हमरो सभक पक्का आश्वस्त रहबाक चाही जे परमेश्वरक वचन बाहर बाँचल जा रहल अछि। अहाँक कलीसियामे हजारों लोक आबि रहल छथि, यैह बहुत अछि, अहाँक आनन्द बढ़ि जा रहल अछि। एहि बातक प्रयास करबाक अछि। महत्वपूर्ण नहि अछि जे अहाँ की कऽ रहलहुँ हेँ, महत्वपूर्ण अछि जे अहाँ परमेश्वरक लेल की कऽ रहलहुँ हेँ। ओ आ सबके अर्थात ओ सब प्रभुक वचनमे कतेक मन लगाबैत छथि। की परमेश्वरक वचन बाहर भऽ रहल अछि, अर्थात प्रचार कयल जा रहल अछि, और एहि बातक पवित्र आत्माक सामर्थ्यमे देबाक आवश्यकता अछि, जाहिसँ परमेश्वरक आत्मा एहि बातक बाजैक, एहि बातक कहैक आ तकर विश्लेषण करैक और तकर उपयोग करैक। समाद भावुकतामे नहि आबि सकैछ, वास्तविकतामे देबाक आवश्यकता थिक। आब प्रश्न उठि रहल अछि जे कि परमेश्वरक वचन अहाँक कलीसियासँ बाहर जा रहल अछि। परमेश्वर चाहैत छथि जे जहन हमरा सब धर्मक ऊपर गप कऽ रहल छी तऽ बात ध्यान दऽ कऽ समय एहि बातक बतेबाक अछि। ओ संसारक थिकाह, तैं ओ संसारक कथा कऽ रहल छथि। अर्थात जे केओ संसारक छथि ओ संसारक कथा करता आ जे केओ प्रभुक छथि ओ प्रभुक कथा करताह। जहन यूहन्ना can और हाबिलक उदाहरण तेसर अध्यायमे दैत छथि तऽ ओ एहि बातक स्पष्ट कऽ दैत छथि कि can धर्मी मनुख नहि छलाह आ नहि तऽ ओ परमेश्वरक धियापुता रहथि आ ओ नहि कहैत छथि जे can धार्मिक मनुख रहथि। Can एकटा एहन चढ़ौआक परमेश्वरक सन्मुखमे अनने छलाह। ओ चढ़ौआ बड आकर्षक बा नीक रहैक। हुनक चढ़ौआ हाबिलक चढ़ौआसँ बेसी आकर्षक आओर बहुत बेसी रहैक, मुदा एक बादो परमेश्वर हाबिलक चढ़ौआक ग्रहण नहि कयलथि। देहीक मनुख तऽ अर्थात दैहिक रूपे मनुख भऽ सकैछ कि बहुत बेसी निर्भीक होता, बहुत बेसी आकर्षक होता, बहुत बेसी नीक आ सुन्दर होता, मुदा परमेश्वरके एहि बातसँ कोनो लेनाइ देनाइ नहि अछि। हुनका तऽ लेनाइ देनाइ अछि कि अहाँ कतेक पवित्रतासँ हुनका भेज रहल छियनि। यूहन्ना एहि बातक हमरा सभक सन्मुखमे बड साफ कऽ दैत छथि जे प्रभु यीशु मसीह जे थिकाह हुनका ओहि स्वरूपमे मानबाक अछि, मानबाक आवश्यकता अछि आर एहि बातक परीक्षण हमरो सभक करबाक अछि जे शिक्षा सत्यक अछि कि नहि। हम परमेश्वरक थिकहुँ हेँ आ जे परमेश्वरक जानैत छथि ओ हमर सुनैत छथि आ जे परमेश्वरक नहि जानैत छथि ओ हमर नहि सुनैत छथि। एहि तरह हमरा सब सत्यक आत्मा आ भ्रमक आत्माके चिन्ह लैत छी। पहिल यूहन्नाक पोथी 4 अध्याय तकर 6 पद एहि बातक कहैत अछि। हम अपन कलीसियाक लोकक ई कहैत वा ई करैत छी जे हम पवित्र बाइबिलक प्रयोग एकटा अम्लक जकाँ वा अमलक रूपे नहि करब, मुदा हम पवित्र बाइबलक प्रयोग एकटा एहन बातक लेल करब जे पवित्रतासँ अछि, अर्थात सब बातमे पवित्र बाइबिलके आगाँ राखि कऽ, अर्थात परमेश्वरक वचनक आगाँ राखि कऽ तहने आगाँ बढ़ब, किएक तऽ एकटा विश्वासीके जिंदगीमे पवित्र वचन चट्टानक जकाँ अछि। हमरा लोकनि जानै छी पत्रसक पोथीमे प्रभु यीशु मसीहके चट्टान कहल गेल छनि। हमरा लोकनि जानै छी कि प्रभु यीशु मसीहके कलीसियाके कोनाक पाथर कहल गेल छनि। ई दुनू बात परमेश्वरक ओहि विधाके ओहि स्वरूपक स्पष्ट करैत अछि। आर मठ तऽ अछि, एतद हम तुरन्त ओहिठाम आबि गेल छी आ जे पवित्र बाइबिलक प्रयोग करै छी ओ तऽ हम अमलक जकाँ नहि करब, किएक तऽ उचित नहि अछि। हम अहाँके बताबऽ चाहै छी जे अहाँ परमेश्वरक धियापुता थिकहुँ हेँ, अहाँके सर्वदा ओ उत्तर देताह और यह हमर विश्वास अछि और यह हमर विश्वास एहि सम्बन्धमे अछि जे कहियो एहि पोथीके कोनो विषय वस्तु असफल नहि हैत। कहियो कोनो परिस्थितिमे परमेश्वरक वचन असफल नहि भऽ सकैछ। एहिठाम एहि तरह बताओल गेल अछि, और वचन देहधारी भेलाह और अनुग्रह और सच्चाइसँ परिपूर्ण भऽ कऽ हमरा बीचमे डेरा कयलाह और हम हुनक एहन महिमा देखलहुँ हेँ जेना पिताके एकलौताक महिमा। एहि बातक यूहन्ना रचित सुसमाचार 1 अध्याय के 14 पद में प्रकट कयल गेल अछि। श्रोता, आब आजुक अध्ययन अहाँ हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रम में पुनः अहाँ से भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।